मिता आइ कोभारे चेंज कऽ दै छी। पूरे नहि चेंज करबै तऽ गड़बड़ा सकै छी अपना सब। साफ देखै छी कते गोरा लागल रहै। चलू चल रे, चल रे, चल रे, चल सब। चलू रहरी के पछाड़ी में चलू। नहीं यौ, ए ओइ ताल के पदरा में चलै छी। ताल के पदरा में चलू, ठीके है। कनी खनी ध्यान से खाली केनहर उनहर आगि नहीं जा देबै, नहीं तऽ लुत्ती से आगि लागि जाइ ना। लागि गेलै, लागि गेलै सार के, ओ फेकना के टाल में आगि लगा दे। ओना नहीं कहियो, बाप रे बाप, पूरा गाम तेनाहियो पड़ले हेबे है और अहाँ आगि लगा के ओहो जे दू चारि दिन रहबै गाम में सेहो नहीं रहत। टिकटॉक रहे बनेने आ कहने रहे काजल हम कूद जाएंगे, गजब रहे, गजब आयल रहे। कथी के काजल मरि गेलै? कते के भूता गेलै, कते के लगलो छलै तऽ धो लेलकै। आ यहाँ के लगलै काजल, देखियौ देखियौ तेर बेजोर लगेलै। देखियौ काजल के प्रेम अहाँके कते बढ़िआँ आबै। कोन लऽ बैठे मिता के? चलू ओतऽ ओहि ले मिता यौ, बबूरे तर में चलू। चलू बाबू, चलू चलू, बैठे बैठो, चलू जाओ। हे यहाँ बैठो ना। और यहाँ जगह है के लाल हाँ, बैठो, हम पे बैठे छी की। अच्छा हेतै हेतै। अहाँके भेट गेल नीचा में ना, ताहि दुआरे सपोर्टो भेट गेल। सब पे भेट गेल। लिअ ठीक है। मिता यौ तऽ दियौ दियौ माल दियौ सारे जाय धुआं धुआं। माल मधुबनी से मंगेलियै गे मिता। हाँ। भोरे भोर जब एते जाड़ भेल ग, सर्दिया गेल छलै, आब अखन मारबै ने अपने घरमा जेबै की। चलू ठीक छै, यार के धुआं धुआं उड़ा दे, धुआं धुआं उड़ा देबै की। देखियौ ना लेकिन आसमान दोस्त है, लेकिन हम छी आइ काल्हि बड़ पीड़ित दोस्त। की कहू दोस्त, पीड़ित एहन पीड़ित छी हम। हाँ। घरवाली के पायल देख लेली से तऽ कथी कहै छी दोस्त, काल्हि हम अपना घरवाली के नथिया बेच देली हम। इएह चक्कर में अमल जे जोर कऽ दे है तखन कुछ नहि मानल जाइ है। अंदर पेंट में दोस्त बेच देली हम। बेच देने हेबै तऽ ई अमले तेहन होइ छै बुझली। लेकिन अपना सब पर जाल बिछा देने है। बाप रे बाप, तेहन के जे जाल बिछा देने है के से काल्हि खुना छुपा रहे फंसि गेल। उ तऽ जान बान लगा निकाललकै। नहीं चतुर है ने अहाँके, चतुरगिरी ओ कऽ सब अहाँके। जय महाकाल के सवार छै। सवार। सार जब तक जे जय महाकाल के सवार हेतै तब तक कोई कोई बेटा मारि नहीं के हाथ लगा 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 सकैए। कतबो अपना सब पर जाल बिछबो, अरे भारे बच्चा जो जाली लार रोलबो, लगा जो लार लगा रे कर तियार बिछबो, बुझलियै? देखै छियै नथुनिया के बेटा पी के एहा में छोड़ि देने छलै। नहीं सार के तऽ बानिए खराब लगे। ढंग नहीं है ओकरा के रहती। साफ एक तऽ बहिचो हमरा नहि पियबे तैयो हम लार के देखियौ सीख ली। देखियौ गुल बनबैत रहै छियै तऽ सार कोढ़िया जकाँ दबकल रहल आ दम जे मारे है तऽ बुझाइत रहै छै चिलम में का जमा माल एक तोली में सोटि लेतै। हे बात बात बहुत भऽ गेलै, दियौ दियौ माल साल दियौ जल्दी। आ देखियौ अखिनता बदले के छोरा, देखियौ देखियौ बजै रहै तऽ बजै तऽ जुआले बजल। यौ माल देख के सबके बजाय है यौ। बैठ गेलियै तऽ राउंड में तऽ छोड़ऽ के है। छोरा के नहीं है। नहीं, माल देख के सबके बजाय है मिता, बुझलियै ने? ए एतबे माल यौ। ए हवे पियू न धौ, कते पिबाय धोनी ही इहो अपने बेची है। धुएं से लगते तऽ आय। स्टॉक ओहिमे कऽ के कनि आयल राखऽ छै। के। ई तऽ स्टॉक कऽ अपना सबके मिता माल ला टेंशन है, नहीं लिया। तऽ अहाँ तऽ बड़का पागल छी, ई माल बाऊ के बरियाती में पीबे। धौ तोरी के मिता भाई बड़ गड़बड़ आदमी यौ, बिना पीले ही बाबू के बरियात में ढोलबा बेटा के बरियाती में कहियो ना। हाँ। धौ तोरी भाला यौ निशा लागि गेलै, सुगंधे से बुझाइ गेलै। हां अरे बच्चा काटि देलियै। धौ तोरी भाला में नहीं सम्हरैया तऽ हमरा सम्हारे ला धऽ दिअ ना। नहीं ई अपन पर्सनल है के। नहीं ओना तऽ हमरा छोड़ि दिअ, हमरा पूरे घरवाली सम्हरबे नहि करै तऽ दोसर के माल की काकी से सम्हरब। हमर काका सब दिन दू बाजी मारि खाइ है। मुँहो नहि देखै छी चना जकाँ भेल जाइ है। आब की करियै हम, हमहूँ जाइ छियै बचबै ला तऽ हमरो लागि जाइ, ताहि दुआरे डर से नहि जाइ छियै, ये दे। निकालि रहलियै हम की ओते खैने जाइ छै, कलेजा फाड़ि देबै। लेकिन है दोस्त देब यार माल देबै। खैचैत खैचैत लेकिन हम संठी जकाँ निकालि सुखा तू पीबी जा रे? रहल छी। संठी जकाँ यौ बाप रे, बेसी कऽ देलियै ने एहि बीचमे आइ काल्हि ठंडीमे अहाँके आब लॉकडाउन भऽ गेलै, ओहिके कारण कतहु जाइ नहि छियै, आ भरि दिना माले पियाइ। हम जय शंभू। 48 किलो के छलियै गाम, 38 किलो पाइप कटि गेल। दौ हम तऽ 16 किलो के छी भऽ गेल। आँय, 16 किलो के? हवा कहूँ पूर्वा बहैत रहै छै हाँ। तऽ पश्चिम में हम उधिया जाइ छी। हमरा तालाब के नगर छोड़ देलही आउ आओ। तू कतऽ चली गेल से? दऽ तोरी भला के बैठ जा। अरे सलाइ तू नहि रहै छी तऽ मजे लगैत रहै। हैया रमिका। आरो देखी मिता सलाइए नहि छलै, ले ले बैठ। या या या। तोरा बेगर तऽ पूरा महफिल उदास छलै गरा। कतऽ चलि गेल तोरा? गेल से ये घर मिता स्कूल कनि काटि दै स्कूल छियै से ने, गेलियै? माल मीठ लगतै पिए में। तोर बाप कहै बकरी काटि दै छियै माल मीठ लगतै। ए, माल के एकदम पूरा बनबू ने, एकदम हाँ। लस्सा जखन बनबू ने। हाँ, लस्सा रे पड़ल के। आइ तोरा दू दम बेसी मारऽ पड़तौ। कैला लेट एलही गऽ तै ला। लेट एलही तैला। ऊ जे दू लेट दम एलै- तीन दम खींच ले तऽ। जे लेट एलै ओकरा फाइन लगे है के। हे ओकरा नहि सनकाओ, नहि तऽ हमरो पी देतै चिलम में बैठा के। बाप रे। मारा। ओहि दिना राति में कहलकै ला पीबऽ कते पीबऽ। ओहि दिना तेहन दम रहे मारि देने हाँ। चिलम के चनका देलकै। आरो बेजोर दम मारे ने रा। ए बेटा क्या कर है? छवाड़ी लाल तऽ तगड़ा है तऽ। तनी जल्दी जल्दी करू मिता। गुल नुड़िया ने एगो। लेकिन हमरा बहुए पर सुरता आयो यो। आय नहीं सुरता नहीं जीवन हने तो है अतो चलि आत आत्मा भटकल भटकल कहीं चलि एलै आंटी के जाओ तो इहो जन रह जात बुझलियै ने। बहिन के सही में हमरा तो बड़ा बेजोर सुरता बुझाई। नहीं सुरता नहीं दियो तखन माल पी लिअ तब सुरता जात के। उ भंगेरी मुँह वाली कहूँ आयल नहीं त हमरा तो सब याद होत रही। ओकरा लगल लगल हमहूँ नाश भऽ जेबै ने। रे फेकुआ के बेटा कते फोन करे रे कहीं ओकरा कत है गाउ त हमरा में ढोबा तोबा नहीं हो। दिनकर दीनानाथ हमर बहु नहीं आवे अंदर पेंट घमा दे ओकर नामे सुन के हमरा। बाव अबे तो ते मिता सबसे पहले हम तो गलिए तक भागब। हे हमरा नहीं छोड़बियो। रुक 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 ला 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 गुल बनू गुल। हां नहीं अरे गिरते रे। अरे गिर पड़ते माल रे। बाप रे बाप में माल एमे माल है तू नहीं बुझी रे एमे माल है माल। कते टाका अहाँ बनबै छी हो? ए जते टाका मुँह है चिलम कते टाका कहूँ नहीं देबै। लेकिन एकटा बात बुझै छियै जे नेता सब अपना सब पर राज भात बिटबै छल ग अपना सबके अड्डा पर छापामारी सब करवाबै छल ग। हां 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 उ नेता सबके पार्टिए भंगेठ गेलै ने। राति 12 बजे में जम्मा के सार के कुर्सी पर से निकाल के हां आ घिरनी जगह नटा के जमीन पर पटक देलक। यो ओकर हालत त बेंगो से बदतर भऽ गेल। ओकरा सबके घर में कुत्तो भूकेला नहीं कुत्तो भूकेला नहीं जाइत हेतै नहीं। सब केकर कमाल है? पेठिया बाबा के। पेठिया बाबा के एकरे नाम से घुरघुर्रा घुरघुर्रा जे चीज में लग गेले सार घुरघुरा देलक घुरघुरा दे है। मिता हां रे मिता कौन का माल में? हां हां मजा नहीं आलो। त मजा नहीं ले तो सार के मुज्जा पेरहा दे जाबे मिता ना अकेला ना मजा आइले। ओई का माल हां नीमन रह चाही। कैला रो कत जाई के केना नहीं जाई के होय पीहना मिता माल ढोरी एक बेर जे पीबी ना बुझी कि ढोरिए तोर गायब भऽ जेतौ। तेहन माल घमा देतौ साफी ठीक है ना एकदम एकदम। बाबा ई त बुढ़वा वाला रुमाल हो जाए सरोजनी के सजा फाड़ के आइन देखी अहू लेकिन बार चालू छी यौ। नहीं तो कदी कदी मिता कदी जानी यार ससुराल अब वो जो साफी ने बटे छाल के चलेगा। हाय नहीं हां कत कत जोर से आवाज तोरी बाला सचो रहा बेजोर है यो केहन है पूरे है सुपर निमन पूरे। एमे अरे तू बाहर रे हम जेबो घर में कि ना कि तू जेबी? ते आजी अच्छा ले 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 चल ले चल ले चल ले मजा आ गेल। गुल भेलै कि नहीं यो? नहीं भऽ गेल हेतै यो। ए भऽ गेल एक गुल पूरे तैयार है लेकिन है वो फकरा दियो की ले। हां फकरा दियो देसी तलबी नहीं पहले अहीं से सुन ले। बाप रे हम ही बने हम फकरा हमरा नहीं आबे हबा पर ई देते फकरा अपना तो। हां फकरा पढ़ू ने। हां फकरा आबे नहीं आबे अहाँ के जत्ता फकरा सब पढ़ दियो ने भऽ गेलै ने। हां नहीं गेलै यो केना यो भोलेनाथ के मन से नहीं चढ़ाबै छी यौ वही गुल नहीं कबूला दै छी अहाँ सब। हां गुल गड़बड़ा ले एनाहिए लोक सब लगल है अहाँ और भोलेनाथ के खिसिया देबै तो ओहो हम भोले कैलाशपति हर महादेव जाय जाय। दियो खैच कमी ताक के तोली देखियो देखियो रे काइल नहीं आइल रहे ते दुआरे ना बुझाए। हां नहीं सोटे है लेकिन मिता यो चिलम बचले नहीं अब फुटले नहीं ना। ए चिलम की धुआं धुआं हो रहा है तो पूरा फूटा चाहिए। हां सार के हम मिता लेकिन नहीं पिया भैयो नहीं अभी हम पिया। ए तू न हां तो ना रहे सोझे की ने कि बाबा एकटा फेंट भगल रहे तेहन देखे खींचने से ओतबे पिए सो हो ओतबे को कहू पिए हो। हमरा बड़ खोंखी होइया। आय बड़ भैया पारी देबे काल्हि खुना टेंशन नहीं लियो। ओबा ओहो ओबा की भेलै एनी दियो एनी दियो एनी दियो अहाँ दियो अपन अथी कनी मंत्र संत्र हरा हरा पुन हरा हरा पाप। हां आरो कुछ कहियो दियो दियो नहीं है। अरे हरा हरा पुन हरा हरा पाप लौड़ा चाटे भगना के बाप बम बम भोले शिव शंकर। जय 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 जिया जिया। ओता के गाछ ओता के गाछ के ओइ पार होय एगो छौली दौ छोरा खान छौली के गोली मारस। ए केना बुझाय मिता? मधुबनी के माल में पावर है मिता की। घुरघुरा ऐसे बात कहैत हेतै। घुरघुरा पहिले पीते तब ने। ओकर ढोरी घमा के घुघरा। हम देख लेलियै। चल घुरघुरा रे, चल मारे एकदम, मार एकदम बुझा जेतै हमार। ए, मार तू अथवा। फोड़ नहि दिहे तऽ माल बेजोड़ है। छवाड़ी लेकिन तगड़ा। हाँ, बेले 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 मिता है। ढोरी घमा जेतै यौ। यौ ढोरी घमा जेतै मिता। यौ ढोरी घमा जेतै यौ। ढोरी घमा जेतै। जाय हो जाय केहन हो। मारे मिता? माल तगड़ा है। आ आ हे ढोरी घमा के बेसी तो ओहिमे कनि तेल लगा लेब की। अरे बाप रे बाप, चिमनी जगह फेंक रहल है बमकाल। ई सब बुढ़वा के कमाल है। मिता है, नेता और अपना सब पर बड लगल है। एहि तोली मन है हमरा चुनाव में उठ जाए। हाँ उठ जाओ तो तुरंत एकदम जते महाकाल के ग्रुप के है जम्मा वोट अपने अपना रहे। सबके कथी कहै छै? हाँ, सब स्वतंत्र उम्मीदवार रहे के है। हाँ हाँ। आ अपना सबके चुनाव चिन्ह रहते चिलम छाप। चिलम छाप बम बम। कहते एबकी बटन कहाँ जगेगा? चिलम छाप जहाँ रहेगा हाँ सोझे छापा मारे के बड़ी। नीता भगल हमरे मारा। ए मारो। नहीं हमरा पुते हाथ बेसी भगल हमरा। एके बाजी मारू ना। अरे वाह, जे ढोरी तक स्वाद गेलै रे बौआ। हाँ तो जाय है। काल्हि तऽ एको एको लत्ती मन नहि छेलै। जो भाई तोरा कारण से ना दस भऽ गेलै। बीस 10-20 चोटी मार लियै। चल तान। एको रत्ती नहि छेलै। ए रुक तान, अरे मुला खता मुला। तू आने तो अपन ता ता सुरक आरो सुरक। बाल के केना लगबै छियै यौ? पछाड़ी सुरक ना पछाड़ी। करि देलकै चिलम। नीक से दियौ। दाबि दियौ। हमरा बुते नहीं बला। तऽ अहाँ और ने घिचै छियै, खिचड़ी दिया दै छियै, लाइन से चलिए ने दै छियै। नहि यौ, राउंडे तोड़ि दै है। राउंडे तोड़ि दै छियै अहाँ सब। हाँ। खिचड़ी कऽ दै छियै ताहि पर बुझाइ नहि चढ़े यौ। नहि चढ़े, चढ़लो माल उतरि जाइ है। मसुआ जाइ के। मसुआ गेल देलकै पूरे तऽ छोड़ा होइ छै नीक बल धकेल मारे। बल धकेल मारे। घुरघुरा जे छै, घुरघुरा के दमे रहै छै अहाँके बेजोड़। केना कऽ एक चोटी कोन जते अपना रहै छै? 3 आदमी माल सुकै छै 3 शॉट में, ओते एके बाजी में घिच जाइ है। घिच ले। नहीं, एकरा विश्व में माना पड़लै। हाँ। बहु मारली के बाद यह है। यहाँ है। बहु मारली के बाद हाँ। यहाँ यह है। ओ चलो ने ओता ओता गाछ पर चढ़ि कऽ ओता खाइ छी। आँय? ओता गाछ पर चढ़ि कऽ ओता। नहीं, ओ ओ बुढ़बा ओता बड़ खाइ खच्चर है, काल्हि खुना हमरा बड़ ढेला लऽ कऽ मारल। बुढ़िया के घर कहाँ है देखाइ है? ओकर घर कतऽ हौ? यहाँ से हेतै कतौ। तू घास केना फुचुक काटै उठे छोड़ दियौ मिता मिता। हमे यौ। फुचुक फुचुक उठे या। नहीं मिता, ई बुढ़िया के नाम लऽ लेलकै ने, सब बुढ़िया से पेना लऽ कऽ हमरा मारने छाल कऽ सकिन तक स्वाद हेबे है देखिए, ताहि दुआरे ना भऽ गेल गऽ। आ दमे मारे घड़ी में नाम लऽ लेलहुँ ओकर। चलो ठीक है, जाओ पर चलो। चलू खत्म भऽ गेल। और पी नहि तऽ एकले जे ओते बैठबै फेर छापा फेर मारि छापा सकै। मारि सकै। अपना सब दोसर जगह चेंज मिनट मिनट पर चेंज करू। नहीं तो कोनो भौजी अबैत होतो। बाबू बाबू ओकर नाम इएह लेलियै यौ, खैला नहि तऽ समय पेट में हमरा बुझाइत जे पिसाब भऽ गेल। ओकर नाम चलू मिता उठू। जा हर हाथ से हर हाथ यो पकड़ा पड़ता है। नहीं। चलो। बढ़ुआ गाड़ी।